अखन मधुबनी के सौराठ सभागाछी में छी और अहाँ सबके बता दी अयुत चंडी महायज्ञ हुआ जा रहल है सौराठ सभागाछी में, जतऽ दुनिया भर से लोग सब एता और धर्म के मजबूत करे के लेल विश्व शांति के यज्ञ हुआ जा रहल है सौराठ सभागाछी में। और देख सके छी हमरा बगल में जे पंडाल देख रहल छी, लगभग 11 तल्ला के ई बड़का पंडाल बनल जा रहल छै, जेमे अहाँ देख रहल छी एहिमे यज्ञ चलते और 1 मई से 9 मई तक ई यज्ञ चले वाला है। और एतऽ जे समिति के लोक सब छनि हिनका सबसे बात करै छी, जानकारी लै छी। सबसे पहिले भैया ई जे यज्ञ महायज्ञ होबऽ जा रहल है, की संदेश देबै? देखियौ एखन विश्व शांति के लऽ कऽ जगह जगह पर अहाँके प्रयास भऽ रहल छै। हमर सबके उद्देश्य इएह है कि यज्ञ में कि विश्व शांति के एकटा मैसेज जाय और हम सब एहिके लेल चीज जन कल्याणकारी के मकसद से यज्ञ के आयोजन केलहुँ हैं। एहिमे पूरा मिथिलांचल के जगह जगह सब विद्वान सब एता और मिथिलांचल के साथ मतलब हमर पड़ोसी देश नेपाल से बहुत सारा समिति एहिमे भाग लऽ रहल छथि, ओ पार्टिसिपेट कऽ रहल छथि। तऽ हम सब उत्साहित छी एहि आयोजन के सफल बनाबऽ के लेल, सब आदमी लागल छी जे आयोजन सफल होय। आयोजन के सफल बनाबऽ के लेल हर तरह के वर्ग एहिमे खूब उत्साहित छथि। फंडिंग एहि कार्यक्रम के केना भऽ रहल छै? जी अहाँके कहलहुँ जे जग जगदीश के होइ छै, तऽ ओहि दुआरे फंडिंग के कोनो एहन नहि छै। अहाँके फंडिंग सबके सहायता तऽ आबि रहल छै, बहुत सारा लोक सहायता अपन अपन जे सहभागिता छनि ओ कऽ रहल छथिन, जिनका जे छनि कोनो ई नहि छै कि इएह चाही, किनको श्रम के हिसाब से, ककरो हुनका मतलब फंड में अहाँके अनाज के हिसाब से सब तरह से लोग एहिमे लागल छथि। बगल में कार्यालय सेहो खुलल है और लगातार महायज्ञ के जे तैयारी चल रहल छै, कुल कतेक लोक अबैया छै एतऽ? जी ओतऽ निर्माण के उद्घाटन भेल रहे। हाँ, उद्घाटन भेल रहे। ओ अहाँके कार्यालय के किछु समय पहले उद्घाटन भेल रहे, जाहिमे बहुत सारा लोग आयल रहे उस समय में। और एहि यज्ञ में तकरीबन 1 करोड़ से ऊपर 9 दिन के दौरान 1 करोड़ से ऊपर लोग पहुंचता। बहुत सारा शहर में लोग छथि, उस समय चूंकि गर्मी के छुट्टी सेहो छै तऽ बहुत आदमी जे छै से अहाँके बाहर सब समय में जे अपना मिथिला में आबै छथि गर्मी छुट्टी में, एहि दुआरे भीड़ और बेसी रहतै। चूंकि एकर प्रचार प्रसार बहुत जगह भेल छै, बहुत दूर दूर भेल छै। हमरा सबके बहुत सारा फोन आबैया कि हमहूँ सब आबि रहल छी, हमहूँ सब टिकट लेलहुँ हैं। उम्मीद है कि तऽ 1 करोड़ से बेसी आदमी जे छथि से श्रद्धालु एहिठाम पहुंचता। एहि के लेल प्रशासन से कतेक अपने बात भेलैया, एहि के लेल की कऽ रहल छै प्रशासन? प्रशासन से भी सहयोग हुआ छै, जेनाकि अहाँके सुरक्षा व्यवस्था के लऽ कऽ पानी तानी के किछु व्यवस्था छै से सब छै, तऽ ओहि सबके बात भेल छै। आवेदन हम देने छियनि, हुनका से आश्वासन भेटल है कि अहाँके 7 से 8 थाना जे हमसब देने छी जे नजदीक में छै ओहिसँ सहयोग के लेल, तऽ ओ तैयारी में हमसब छी, ओ सब अहाँके प्रस्तुति अहाँके भेट जायत। मेला के सुनलियै आवाज एतऽ अहाँ लगा रहल छियै बड़ी दूर में, ओना तऽ काफी जगह छै एतऽ मेला वगैरह सब लग रहल है, की कहबै? जी बिल्कुल, जतऽ अहाँके धर्म के काम होइ छलै आदमी इकट्ठा होइ छै, बहुत तरह के लोग जुड़े छथि, साथ में किछु आदमी दूर से आबै छै तऽ मनोरंजन के सेहो किछु रहै छै। बच्चा सब अहाँके रहल, किछु युवक वर्ग रहल, तऽ ओहि तरह के आदमी सबके लिए किछु साइड से अहाँके मेला के व्यवस्था सेहो रहल, कियाकि बहुत सारा भीड़ रहल, सारा भी एहिठाम इकट्ठा हेतै तऽ ओहो नहि छै, तऽ आदमी ओहि सब बाजू किछु भीड़ो अहाँके बढ़ल, ओहो एकटा नीक चीज छै। अहाँ ओहि काज जगह देख सकै छियै, साइड में जतेक जगह अहाँके देखा रहल है पूरा एरिया मेला के लेल छै। ठीक छै, एहि काज जतेक अहाँके व्यवस्था देख रहल छी पूरा पंडित के अहाँके व्यवस्था एहि कात हैत, तऽ सबटा एरिया अलग अलग सबके लेल डिसाइड कयल गेल छै। मेला के अलग, जे अहाँके लोक के ठहरता हुनका लेल अलग, जे अहाँके कतौ कतौ किछु कार्यक्रम हेतै रासलीला रामलीला कोनो कथा, सबके जगह अलग अलग चयन कयल गेल छै। लगभग यहाँ तक जगह देख सकै छियै, जतऽ तक देखाइया पूरा के पूरा जगह ओहिमे अहाँके भरल भेटत। चलू बहुत बहुत धन्यवाद, अपने जानकारी देलहुँ। और किछु लोक सब छनि, हुनको सबसे बात करै छी। की कहबै ई कार्यक्रम के लऽ कऽ 1 से 9 मई तक ई कार्यक्रम चलतै, बहुत समागम एतऽ रहतै, आसपास के गाँव सहित यूपी बिहार झारखंड एतऽ के लोक, दिल्लियो के लोक सब रहता, की कहबै? हाँ, हमर नाम फिरन झा, पोखरौनी बगल में अस्थायी वासी छी हम, पोखरौनी गांव के। ई 2 महीना से ऊपर से ई अयुत चंडी महायज्ञ के कार्यक्रम में हमरा लोकनि जन जन के सहयोग से कार्य कऽ रहल छी। पंडित लोकनि सब सेहो 400 पंडित से ऊपर रहता, जे गांव गांव से भिन्न भिन्न विद्वान सब आबि रहल छथि। हमरा सबके सहयोग के लेल बेनीपट्टी प्रखंड से और आगा पुपरी तक के सहयोग हमरा सबके गांव गांव भेटल। खास कऽ अहाँके शिवनगर गांव सब छै, शाहपुर गांव सब छै, ई गांव सब छै बहुत पूर्ण जगह। काल्हि हो हमरा सबके बैसारी रहै, कार्यक्रम के रहै, कार्यक्रम केना की सेटिंग कयल जाय, काफी आयल रहै, शिवनगर के लोग सब आयल रहै, तऽ आयल रहथि। सब हमरा सबके तन मन धन से सहयोग दै छथि आ लगभग 1 करोड़ अनुमान ये 1 करोड़ो पुरि सकैया, हमरा उम्मीद होइए। प्रशासन हमरा पूरा हमरा तैयारी हमरा सबके 2 महीना से अपने एस डी ओ साहब निरीक्षण कऽ लेला है, कऽ लेला है और 8टा थाना को नोटिस तक दऽ चुकलखिन है। हमरा सबके पूर्ण व्यवस्था, पानि के व्यवस्था, मेला के आयोजन, झूला रहत, रहत रासलीला रहत, रामलीला रहत, सबके व्यवस्था में हम सब लागि गेल छी। पंडित सबके लेल अलग व्यवस्था रहत, दूर दरार से जे लोक एता मेला में हुनका लेल अलग ये, संगे संग भंडारा के आयोजन ये, जतेक आदमी के लेल भोजन के व्यवस्था ये। और हम सब प्रोसेस में छी और जन जन से हम सब सहयोग लऽ रहल छी। हमर सबके आय के स्रोत मुख्य स्रोत ये जनता जनार्दन, जनता जनार्दन के सहयोग रहल ये। बाहर बाहर से सेहो हमरा आबि रहल ये, सहयोग आबि रहल ये। ओकर स्कैनर छै, स्कैनर पर समिति के स्कैनर छै, ओहिसँ आबि रहल ये। हमरा भरोसा ये एहि चैनल के माध्यम से हम अहाँ सबके कहऽ चाहै छी जे सब व्यवस्था में कतौ टूट नहि रहतै। एखन समयो हमरा ई 1 मई से 9 मई सब छै, जगह के कमी नहीं है, पार्किंग के व्यवस्था हमरा एहिठाम से आधा किलोमीटर दूर में बड़का फील्ड है। पश्चिम लिअ, पूर्व लिअ, सभे गाछी छै, सौराठ छै। ई सौराठ अहाँ के ऐतिहासिक जगह सब दिन मानल गेलैया, जे चैनल के माध्यम से ई हम कहऽ चाहै छी। आ हम की कहब, ई सब अहाँ सब अपनो एकरा पूर्ण रूप से जानकार छी, जानकार छी। हम फेर पुनः अगल बगल के जतेक सहयोगी छथि तिनका हम धन्यवाद दै छियनि जे एहिमे उपस्थित होइ छथि। जे नहि भेला है ओहिके लेल समय छै, ओ सब आश्वासन देने से एता आ ई यज्ञ अहाँके अयुत चंडी महायज्ञ अहाँके पूर्ण रूपसँ सफल हैत, ई पूरा आत्मविश्वास हमरा अछि। बहुत बहुत धन्यवाद। देखलिए हिनका सबसे बात केलहुँ हँ और सबसे बढ़िया बात जे ई जगह जे छै सौराठ सभागाछी विश्व प्रसिद्ध छै, अपने आप में खास छै और बेसी खास एतऽ ज्यादा होबऽ वाला है जे कि एतऽ आयुध चंडी महायज्ञ होबऽ जा रहल है। लगभग दर्जनों गांव आसपास में छै, अनेक शहर छै, अनेक राज्य छै, अनेक राज्यों से लोग एता, बहुत एक विशाल समागम धर्म के लऽ कऽ एतऽ होबऽ जा रहल है। तऽ विशेष हम अहाँ सबसे अनुरोध करब, अगर ई वीडियो देख रहल छी तऽ बेसी से बेसी शेयर करू, सब जगह पहुंचाबे के काम करू। बहुत बहुत धन्यवाद।